ई छथि सुनील कुमार प्रसाद जी, महावीर युवा कमिटीक पूर्व अध्यक्ष एवं सामाजिक कार्यकर्ता। सुनील जी, युग युग सियागाम गुरु शिष्य संवाद पुस्तकके विषयमे की कहबै? जी, निश्चित रूपेण कहल जाय तऽ ई अपनेके सबसँ पहिले बधाई अछि कि अहाँके अठारहम कीर्ति है। एगो किताब लिखनाइ हमरा नजरमे बहुत बड़का उपलब्धि है जे सब कोइ नहि करि सकैए, ताहिके लेल अपनेके बहुत बहुत बधाई है। आ साथे हमसब जनकपुरवासी भेलाके बावजूद भी बहुत रास बात सब नहि बुझल छलक जे एहि किताबमे भेटल। हमसब बहुते चीज जानकारी पयली। गुरु गुरु संवादमे एगो ई देखै लए छै कि जनकपुरमे की की भऽ रहल अइ, परिक्रमा 15 दिनके होइ छै, ओहिमे की की छै से वर्णन। हमरा सबके बहुते रास बात सब नहि बुझल छलै, से हमसब बुझैके मौका मिलल। ततबे नहि, जानकी जीके गुरु के छलखिन हँ, हुनकर माताके नाम की छलैए, सेहो सब जानकारी मिलैके मौका मिलल। आ साथे ई कृति निरन्तर रहै से हम अहाँसँ अनुरोध करला चाहै छी।